खानो नहि बनाबऽके मन करे है हमरा। होटले से ऑर्डर कऽ के मंगा लै छी। नंबर छी लैए लेने, सेव छी कहिने। हेलो, हाँ हम सुक्तिपुर वाले कहलिए, चिकन मटन है कि नहीं खाना में? ए है, हमर घर वाला चिकन नहीं खाई है, ताहि दुआरे पुछलिए। तो उहे बात कहलिए, चिकन एक प्लेट ग्रेवी वाला आ खाना पैक करके पठायब, आ प्लस उ जे लॉलीपॉप वाला होइए चिकन वाला से, आ रोस्ट हमरा लागी। हाँ हाँ, चिकन वाला हमर वाला है, आ हमरा घर वाला के जे है ना मटन वाला पैक कर देबै, आ गुद्दा वाला नहीं देबै, हड्डी वाला देबै सीना पके। जल्दी पठाओ, आधा घंटा के अंदर में आबे चाही, हमरा घर वाला के भूख लागल है। खाना नहीं बनल है, खाना नहीं बनल तब ना ऑर्डर करै छी। खाना रहती हम बना लेने, तो अहाँ लग हम ऑर्डर करती फोन करके। के दैया के दैया, सुखटीपुर वाली तऽ आब बुझाइ कहियो खानो नहि बनेतै, होटले मे खैतै दिन राति। हे, हम ओते नहीं बुझै छी, टाइम से आबे चाही खाना, से कहि देली हम। कनिया, कनिया। रुकू ना कनिया, हम खाना ऑर्डर करै छी। रुकै छी। हाँ तो बढ़िया से बुझ गेली ना, क्लियर से? आ से राइल में राइल रहत नहीं कहूँ तो सीधे हम फेंक देब, पैसा फ्री के नहीं आबी है, जल्दी पठाओ। कनिया। लू राखू। कथी कहै छी अहाँ? कहलियै अगर भनसा के नहीं कैल होगा? भनसा नहीं कैली, हमरा करे के मन नहीं भेल, नहीं कैली हम भनसा। होटल से मंगबै छो, हमरा कहिता नहीं बनबे के मन दीदी, हम बना देतियो। जाओ एतऽ से, पैसा हमरा लग तऽ कैला केकरो खुशामद करब हम? एहि दुआरे कहलियो गा, खाना होटल तोटल के नहीं खाइ पड़ी, पेट खराब भऽ जाय, पिलुआ वाला सब रहै है। अपना घर में बना देतियो चिकन से। ए जे कहियो स्वाद नहीं पहिने रहती होटल के खाना के, से खती तऽ पेट तऽ खराब होबे करतै। हम सब स्वाद नहीं पहिने छी, केहन बात बजै छ। हम तऽ भरखर बियाह कऽ के जायल रही, हमर घर वाला खूब खियाबे बिरयानी सब, रोस्ट सब, चिकन चिल्ली सब खूब खैली हम होटल सब में जा जा कऽ। आ तू हाल पर शक करै छ तऽ कूदै छ केला ओते। ए हाल पर अहाँ अपना दिया कहियो न, जब नया नया बियाह कऽ के आयल रहे तऽ 2-4 दिन घुमा फिरा देलक, खिया देलक। हाँ। आँय? आ सुक्तिपुर वाली नहीं अहिना दिन रात मंगाबै आ खाइ है सब दिन, आ जते पैसा कमाबै नहीं से सबके उड़ाबै आ खबै, कोई बोलतै? नहीं से तऽ नहीं बोलतो, लेकिन एगो बात कहियो सुक्तिपुर वाली। कथी? एहन कोन जॉब करै छौ से एते कमाइ छ? हम करबै से? करती हमहूँ। तऽ करबै तऽ हमर घरवला कहबे कैलक काल्हि से लऽ जायब। वाह, तोर घरवला कहै छौ से टॉयलेट साफ करे वाला काम, उहे काम करूगा हम। आ ये तऽ जे काम के आगे हुनर रहत से काम करे कहत नहीं कि हमरा लगा के चेयर पर बैठ के आ ड्यूटी करू। चेयर पर बैठ के है, ऑफिस तॉफिस पे कुर्सी पर बैठ के काम करै छौ तू? तऽ कथी रोड पर बुआ के काम करै छियै? हे, कुर्सी पोछे के काम हो तऽ मन भेल तऽ ओहि पर बैठ रहै छी, तऽ उहे बात तऽ बजै छ। आहा, अपने लेखा सबके समझै है। जाओ अपन काम करू, अहाँ नौकरी चाकरी नहीं करे वाला छी बुझाइयो। ए जइबे करै छी, बड़ तू चेयर पर बैठै छ, बड़ तोरा फुराइ छै। आइ कनिका पढ़ल लिखल रहै छी तऽ बैठबे जुग में करै घूर छी के। की ई जो ना हमरा खुशी पहिना जर में बर में की अखन तक कुछो नहीं, औरो तो जरबे करपुटा कतऽ रहि गेलै एते देर से, ओ नहीं अबै हाली। बेसी टाइम होतै तऽ हम फिर कऽ देबी खाना। विधाता करमुआ आगे माइयो, आखि मांगी मांगी खाइ छियै भीखा आगे माइयो। आगे माई हाथ बुझाबो, माई के दरा दिया पुतबे में बसल परानमा, आ बेटी के आ देखी देखी मामा तो न लागै छै गे मैया। कनिका खाय लागी दऽ दू ने। नहि, प्यास लागि गेल। कोई नहीं है, नहीं कोई। ई कोर फुट्टा कहीं भीख मांगे लगी। कते मेहनत है भाग तो भीख दे ही नहीं कोई। प्यास उआस सब लागि गेलै रौदामे। तर एहि काममे बड मेहनत बुझाइए। ऐसे निमन तऽ घरेमे खाइ छली आ सुती छली आरामसे। मर्दबाके कमायल रहै छलै पैसा आ खूब खाइ छलै, हमरा टेंशनो नहि कुछो होइ छलै। अपना कमाइ पड़ैया तऽ दुनियाके टेंशन होइया। हमारे रौदा लगे ही आइ हमरा बुते नहि होती कमाइ, बड रौदा लगे ही। जाइ घर ही पंखामे सुतिके आराम करब। दे दे, ओ दे दे, 5 रुपया दे दे, 5 रुपया दे दे, 5 रुपया दे दे। सारा मतलब 10 रुपया हम बिस्कुट खाए रखले छलियै, तऽ भूखली है, आब की करियै? भैया भैया, कते ले। हेलो हेलो कनिया है, ए रे सुना ना ए। कथी भेलै या करे ना खिखिर के करी है? लड़की खोजा गेलै हमरा लागी। बाप रे बाप, दतियायो जेते भैया केना ओना करी है? बाप रे बाप, लड़किया खोजैले या ने कि कोनो हीरा के खान खोजा गेलै या? ये लड़की बहुत नीक है, देखवा दियो, देखवा। फेंकियो फेंकियो मोबाइल। तो केला मोबाइल फेंकतै? छूट जेतै, नहीं होतै कैच त फुट फाट जेतै, त कहतै किन के दा कनिया। ए त फुट जेतै त कनी भऽ गेलै। जतऽ बियाह होतै ततऽ हमर ससुर देतै। हाँ ला ना देख ना। ससुर दी मोबाइल के कवर त देबे न करतै, मोबाइल त दूरे के बात है। ये तेर बात नहीं कनिया, हमर ससुर मुंह खोल के कने निजमान जल लेतै से मालूम देबै। वही आस में कुछो नहीं देतै तब। से बात केना होतै कनिया? हमर बाप बात करने है आ हमर बाप बात कर रहे वो बात गलत थोड़ी होतै। हमर बाप बात करने है त बिना दहेज के थोड़ी हमर बाप बियाह फिक्स कर देने होतै। हाँ हाँ सर, देखले से पता चलते आ हिनका दारू के जो नशा है से छोड़लक कि केना। ये जब तक सिंदूरदान नहीं होतै तब तक डमरू के बापो नहीं रोक सकैया दारू पिए के लागी। आ सिंदूरदान जब भऽ जेतै तऽ कसम खा लेबै दारू में हाथो नहीं लगेबै कनिया। बात तो बड़का बड़का बजे, लेकिन हमरा नहीं लगे कि हिनका से दारू छूट जतै। नहीं नहीं, दारू नहीं छोड़बै तऽ फोन घर वाली हमर छूट जायत। हाँ तो से है, दारू जने छूटतै तऽ घर वाली छूट जतै एकर। ए कनिया, एक बारी ठेस लागि गेल है, दोबारा ठेस नहीं लगेबै। ठीक है, अपन ख्याल रखतै, सोच समझ के करतै। हम जाइ छी। हो तऽ नहीं देखला पिक्चर? ए गोरे होते चिकने होते अथी तो देख लेबै। ए ऐश्वर्या राय जी का बुझाई है हमर घर वाली हो वाला घर वाली। मेरे सीने में तेरा दिल धर के जानी जात के देखेला से कोनो फायदा नहीं। जाइ छै टोल में छोरा सबके देखेबै कभी, देखिए हमर घर वाली के। साला भागने के बारे में सोच रहा था, इतना जल्दी भाग जाएगा? सार हमारा आधा दिन बीत गया। अच्छा नहीं कोनो बात, आधो दिन बीतले। एतेटा सार मुड़ी वाला मस्त पकड़ा गेले रे। साला बहुत स्मार्ट बनता है रे, तुमसे ज्यादा स्मार्ट हम हैं। भागने के बारे में सोच रहा था, साले फोड़ दे दू थप्पड़। समझ ही नहीं रहा है, समझ ही नहीं रहा साला। सोच ले, हमसे जो लड़ता है वो जिंदगी भर डरता है। तुम अपना ग्रुप को भी बोल देना कि इसके हाथ में चट से पकड़ा जाना। हाँ साला, बाप रे बाप, गर्मियों कते भ गेल है रब है। रे माछ मारे के चक्कर में हम सुक्तिए पुरवाली के भूल गेलिए। मंगते मंगते कतऽ चलि गेलै देखा पड़ते। आजकल के लोग सब नहीं बढ़िया हुई, जाने जाए थे तुरंत कोई गलत नजर से देखा लगते। कतऽ गेलै सुक्तिपुर वालिया? सुक्तिपुर वालिया बही कहली यही टोला में आबला। सुक्तिपुर वालिया जा। कथी भेल सुनलिए ऊपर सुखी ये कथी भेल मोतीचन मोतीचन हमरा देह में शक नहीं लगैया शौक नहीं लगिया तऽ केना होतै अखन तऽ अहाँ 10 रुपया कमैली। अच्छा ओ बात सब छोड़ू आ देखियौ ने, मछली मारि के लेलियै, एक साँझ भऽ जेतै अपना सबके। कते पाइ यऽ? मछली मारे लगलियै? हाँ। आ भीख नहीं मांगे छलियै? नहीं, भी केना के मंगिए? ई सार हमरा खेल खेलबे छला, इहे हमर आधा दिन खा लेलक। ऐसे कथी होते एगो मछली से कहू तऽ? है, टेंशन केना लै छी अहाँ? कहियो पैसा मिली है, कहियो मछली मिली है, कहियो मुर्गा मिलतै, कहियो बाघ मिलतै, कहियो हाथी मिलतै। बाप रे, बाघ खेबै यहाँ? मतलब जे मिलतै रास्ता पैरा तऽ उठैने जेबी नहि। पैसो के मछा कऽ देलकै। ए, साबुन लगा देबै, चलू। हे धरू ई कटोरी अपन आ हमरा से भीख तीख नहीं मांगल होत। रोबै कैला? ई ई वेशभूषा ई पहिर के सौंसे गांव घूमू आ भीख मांगू हैं? क्यों, कथू कहलक? कोई नहीं हमरा कुछो कहलक। हाँ। ई रौदा के कारण से मुंह हमर जरि गेल आधा आ पूरा जरऽ से पहिले हम करबे नहीं करबे एहन काम। आ ताहि दुआरे कहै छी, पूरा मुँह जरऽ से पहिले ई काम हम छोड़ि दै छी, हमरा बुते नहीं होत। देखी तऽ रौदा लगतै कहूँ, एहने जे करबे नहि हाँ। तऽ धीरे धीरे अपना सबके हैबिट बनि जायत, तऽ नहि अहाँके रौदा लागत, नहि बिहार लागत, कुछो नहि। हे, अहीं करू आ अहीं सम्हारू। अहाँके ई लाइन आ ई काम बड़ सुहाइया, हमरा से नहीं होत। बड़ परेशान भऽ गेली हम। तऽ एना करू, अहाँ रौदामे बौआ बौआके नहि मांगू, मंदिरमे एक जगह पकड़ि लू जगह आ सब दिन ओहि लए बैठ के करब, ठंडामे करबै नहि? नहीं, ओहो नहीं होत। ओ मंदिर में कथी झाल बजाओ, सीताराम सीताराम? रे भाई, तऽ तू फाइव स्टार में जेबे भीख मांगा? हम कोनो फाइव स्टार आ सेवन स्टार हम नहीं जेबे। अहाँ अहिना भीख मांग के लाओ। हाँ। आ हम अहिना घर में सुत के खबै। सुति के? हाँ, घर वाले के काम है। ए, आ घर लोग के जे कहने छी जब पकड़ने छियै तऽ कथी जवाब देबै? आँय? ये से बात के तऽ हम भूले गेल छलियै। घरो कहि देने छी अहाँ जप लगा देने छी, से वाला बात नहीं। हाँ। ठीक है, कहै छी दीदी पूछतै तऽ हम कोन जवाब देबै? ओहि दुआरे तऽ कहै छियौ, कहली जब लगा देने आ छोड़ि जे देबही तऽ कथी कहतै? देखली 2 दिन फुदकि के गेलै आ अपने नहि भेली करल तऽ घरमे आके बैठ रहलै। हाँ, ये सही बात कहै छी अहाँ, ताना मारि मारि के मारि देत। ओहि दुआरे तऽ कहै छी कि तहने नहि मारऽ पड़तै, नहि काम छोड़ू, नहि मारतै, चलू। सुनू न मोती चल जा। हाँ। दूर तोड़ के मोती चने कहा जाइ अभियो। आ ठीके है, यह नहीं आदत लगाओ। सुनू न राजा। दो भाई, सुनै छी, कान हमर बहिर नहीं है, चल चल। पसीने पसीने भइल हमर राजा। आ आइ कनी हम रेस्ट कर लू। हाँ। एक दिन। अच्छा हो तू। ओनली एक दिन। दू भाई, तू 2 दिन रेस्ट कर, लेकिन काम नहीं छोड़, बुझले? हाँ, ठीक। ले ई माछ पकड़, अब बढ़िया लेखा नून मसाला मिरचाई धनिया के आदि पादि सब मार दिए अब। दू पीस करबै, दू पीस पिक जेतै दुनू गोरा के। हाँ, एगो हम मार के होतो तऽ और लेने अबै छी। होते आ मेहनत माछ करबै। मारब। नहीं तो अपने से फायदा है ना। तो वही दुआरे तऽ कहै छौ, सब चीज सँ कुछो नहीं सोच, मेहनत कर तऽ रौदा लगैया तऽ रौदी लगैया, चल। कथी करू, दू पैसा के लागी ई रौदा सहे पड़तै। हाँ तऽ सह ना। बेसी पैसा है भैया से, अहाँके जेठका भैया से, यानी कि हमर भैंसुर। हाँ। ओकरा से बेसी पैसा कमा के ओकरा हम देखेबै। ई खुदरा पैसा सब दुकान में जाके हजारी बना लेबै आ हजारी के गड्डी सुच्चे देखेबै। तो भाई पागल छै, मति भ्रष्ट भऽ गेलौ। सब ला फुद के दै छै तऽ कथी भैंसुरो ला जाके फुदकबे गए? ओते नहीं फरफरे ओकरा ला, नहीं तऽ सीधे पंखे काटि देतू हमर भैया। हाँ। हाँ, ये से तो है भैया मुँह चन। हाँ तऽ से है, ओकरा ला बेसी धनिक रहीस ओवर स्मार्ट बने के कोशिश नहीं करे, ओना पकड़ ले तू बात के। आ एगो हम अहाँके भौजाई जे ताना मारैत रहियै से, चल। हमर समझी कैसे मांग चांग नहीं लो, ए हमर बेटा कैसे मांग चांग लेबे करे? अब की करू समझी दीदी वाला तुम केला छोड़ू, लेबे करबै। काका। हाँ। कहलियै हिनकर बेटा के बियाह तियाह फिक्स भेलैया? हाँ कन्या, सब बात विचार कर लेलियै। ए, बात विचार भऽ गेलै तऽ समझाबै केला नहीं अपना बेटा के? ओतऽ जे छिलकै है। छिलकै है? केना छिलकै है? बाप रे बाप, सबके देखै ने फिरे है, मोबाइल में फोटो राखि लेले है आ कहे हमर बियाह होते, हमर बियाह होते। आ कोई जब भाड़ जे देते, दो तीन लड़का है, तब की करता? से बात है कन्या? है छाड़ा कता? हमरा टोल दिशा गेल है आ सब बुढ़िया के मौगी। मौगी के मर्दाबा के बच्चा बुच्ची सब के देखबै है। सबके देखबै है। हाँ, बल फला छोड़ से बियाह होत हमर, आ कोई जब भाई उठ जेतै तऽ सब बात विचार पानी में चलि जेतै काका के। देखो कनिया, सार के कली कटो नहीं बजे तो ढोल पीटा गेल नहीं। अखनी हमरा टोला के बिखर मौगी सब नहीं है बाजने, जाकर हट लो था बिखर मौगी सब जब बाज देलकै तब इम्पॉसिबल है बियाह होने। आ लड़की सुंदर है, नजरिया जे देलकै तब भ गेलै काम खत्म। आ नजरिया जे देलकै तऽ सब कट्ठा कुटुम्ब में कैले रहि जतै। सार के देखबे नहीं तो है चल बेटा छोड़ाबै। जब जब छोड़ा देतै भगवान छोड़ा चल मोय ठक कथी छोड़बै है, बेटा तऽ छिटतै है, सुंदर है तऽ बाप रे बाप आसमान पर बैठा कर रखतै। सा टेंशन से माथा फटैया, औकात से बड़का बड़का सपना तो देख लेली, आ पूरा होते कि नहीं वही बात के टेंशन होइया। सोचने छली सार बिल्डिंग में छुच्छे शीशे लगैती, टाइले मार्बल लगैती, आ से हमर कनिया कहै है कामे नहीं करबे, बोलू हमरा रौदा आबैया तऽ चक्कर अबैया, कथी करू कोन काम एकरा पकड़ा दिए। अकेले तऽ कऽ लेबै अपन सपना पूरा, लेकिन टाइम लगतै। आ दुनू प्राणी जे करतियै तऽ बहुत जल्दी हमर सपना पूरा भऽ जेतै। कथी करू दू भाई रेस्ट करिए कर दै छी, बढ़िआँ लेखा खरियार के पूछि लेबै कि अहाँके सहीमे नहि बढ़िआँ लगैया तऽ दोसरो काम है, तब अपन चेक करतै। नहीं तो ओना कोन दोसर काम हो रे? देखी ने कते नीक है लड़की। ए रौ के छ मौसी छ? रे सर हमर होवे वाला जान है जान। कहाँ देखिया? देखी नीक है ने? है मर दिमाग रे देख लियो मीठ लगिया के खाता। मोबाइल में देखियो मोबाइलो के स्क्रीन हमरा बिगाड़ देत। आब तऽ फोटो देखे लेली, आब तऽ विश्वास होई ने जे डमरू के बियाह भ जेतै। तोहर हां विश्वास केना एते जल्दी भ जती हो? नहीं होइयो नहीं होता। सब बात तोरा खोले के कह पड़ैत रहियो, एतेटा भ गेल आ बुद्धि करत नहीं हो, एहि लागी नहीं होई हो। हां कि ओते लड़की के कटिंग नहीं बढ़िया हो। हां या ना टेरछिया बनल हो, आ चुमा ल लेलियो एहि पर कि बगल में एते गाल चलि आयल दोसर लड़की के उजरा वाला, तो ओहि पर हम चुमा लेने छी। रे रे सर तो सिखबै लगा, हमर बाबू के पसंद है, हमर बाबू पसंद करने है के एकरा। हे तो यानी कि तोहर बाबू बियाह करतो? हमरा लागी पसंद कर रहे हमर बाबू। ए तो तोरो लागी तुलगर नहीं हो, धन संपत्ति तोरा लह ओहि के हिसाब से। ए बड़ नीक है ओते तो हमरा अथी घर जे 10-15 दिन में होवे वाला है बियाह, त बियाह से पहिने हमरा पैसा the दिहे जे हो तोरा पर से। देखो भाई तू टेंशन केला लै छ हौ, कोनो हम आब अकेले कमाइ छी जे हमरा दिअ पड़तै, आब दू दू आदमी कमाइ छी, तू दिन ठेका न जब भी मन तभी हम दऽ देबऽ। आँय दू आदमी कमाइ छी? तऽ के हौ तोरा घर में दू आदमी रो? के है? आ हमर कनिया नहीं है घर में। सुखियोपुर वाली काम करू र? तऽ जब लागल है दुनू प्राणी के जब लागल है। जब लागल हो र कथी में? कनिया पढ़ल लिखल है? पढ़ल लिखल नहीं त कथी बुझाई हो, वो हने इंजीनियर करे वाला छलै रहे, फैल भ गेल कहाँ दून, ताहि दुआरे एक्शन ताहि दुआरे इंजीनियर के एगो पद नीचा है। ए अरे तो दुनू गोरा के मिला के तो बहुते के सैलरी होइत होता। ओते नहीं रहे, बड़ बेसी भ गेल त 1.5 से 2 लाख महीना में दुनू कोई से। 1.5-2 लाख रो महीना के? कैला ओते अकचकाइ छौ, उ त अब टाइम छोड़े के कहलियो, बेसी के सैलरी होते है। नहीं घबरा, 2 से 4 महीना में बढ़े वाला है, 3-4 कर देते पोखा। कौन एहन काम हो जे ओते पैसा दे रे सैलरी? भगला के नहीं ऐसे तोरा सबके कह देब त हम करोड़पति बनब हौ, पहिने हमरा करोड़पति बने दा तब हम तोरा सबके होतो। हाँ। त लगा देब जॉब में काम। अरे कोनो बैंक टैंक हैक करने छी की? दे भाई रे एहन बात बजै छै, चोरी चपाटी हम करब हौ, उ भिखमंगा वाला काम करे जाब हम, भाग जा कि ऐसे चोरी बना ले भेलै भिखमंगा, भिखमंगा वाला काम हम करब, भिखारी छी हम। ए त उ काम नहीं करै छी। कनका पोजीशन देख के बात कर की, नहीं त एक के फूक में उड़ा देब। हां हम अपना पजरा में बैठा देलियो एहि दुआरे कि तोर कर्जा खैने छियो ताहि दुआरे। आ नहीं त नहीं त नहीं त अखिनते हम अपन जूता घर में से लाइट के मार के बिल गेतियो। ए कैला वाला बजे जरो हैं एते जे हम कमाइ छी पैसा त हमरा गर्मीए नहीं है, तो 2-3 लाख के महीना कमाइ छै त एते गर्मी देखबै छै तो हमरा। हां त देखबै छै त कथि कर लेबा? आय तोरा हम देखबै लियो कि तू देखे अइला है? अच्छा ठीक है, लेकिन पैसा दऽ दिहे हमर। है जा ना। हमरा बियाह होइए, कई बार देखा देली तोरा। करा देबा हमरा अभी तक दऽ देबा ढौआ। मार दे नहीं तन रहे है ने सोहरल जाए साले, सब दिमाग खराब कर देता है। 2-3 लाख मुंह से निकल की गया, साले दिमाग खोद के रख दिया। अब नहीं बताएंगे कि इतना का सैलरी हम कमाते हैं। कते गरम लगी, एकटा बजर खसा क्या नहीं गेली, कतऽ गेली नहीं गेली, नहीं काम करऽ गेली आना कथू कि आब चौक पर ठंडा ठंडा पिय गेली हमरा छोड़ के। अरे बा एना कथी करै छी? गरम आर गरम लगी। हम तो पोखरी लग गेल छली। पोखरी लग कथी करै गेल छलियै? आ वही जे पटिया छलै एक आदमी के, वही पर सुति रहल छली कनी देर। ये हे हमरा ठंडा पिय के मन करे। आ चुप, गर्मी एले नहीं आ ठंडा पिय के एकरा मन करे। गर्मी नहीं आयल त कला छो त घामे पसीना भेल। ऊ कनिका रौदा से कनी पानी चलि आले देह। अरे बजर खसवा पानी चलि आलो, कहीं ना जेबी के पैसा बचवला त करी छे। देख पैसा के ओते खर्च नहीं करऽ पड़ी, कलो में से ठंडा पानी निकले ही, वही से काम चला लिए पड़ी। हां लाव त चल जात रहबे नहिरा, बेसी खाली गर्मी आरो होक ना चल जबै, ओत हमरा एसी कूलर सब चीज हबे, वही अपन रह बिंदास। काठमांडू चल जे पहाड़ पर, वहु जे बड़ा एसी लगल रहे। टाइम नहीं लगता, फ्लाइट बुक करबे चल जबै। कहलिए छाड़ा के भेटलिए अर्जुन माता। कथी कहलिए यहाँ ओकरा? कहलिए रौ बहू के कैला जॉब लगा देने छिए, सार हमरा पर भरी गेली गो। भरक तो नहीं कर फुट्टा, अपना बके जॉब लगबे कब लगबे कथू कर, तू केला बजबीही के छी बोला वाला? मौगी मेहर भ के उ खटते 10 गो मर्दवा ल त नीक रहते हैं। अरे कोई फुटा त खटी त पाइयो कमाई ही नहीं। तू हमरा कनका एक बेर जॉब लगा के देखी ना, ओकरा से डबल ले पाई कमा के देल त हमरो नाम नहीं लभली। घर के जॉब में तू 10 मिनट रेस्टे मारे छे, 2 मिनट खाना बनबे छे, आधा घंटा सुते छे, त में तोरा बता जॉब होई। बाहर के नौकरी रही त टेंशन रही कि करही पड़ता है, आ घर के कथी अछताई त पछताई त करबी। बर्तन बर्तन दुकान में करबी जॉब? बर्तन? हाँ बर्तन और जे पीटत नहीं रहे वो। कोई फुट्टा कहीं का नहीं तन बर्तन दुकान আছে ठक ठक करे। सोना दुकान में बरु धरा ना दू। सोना दुकान में? यस। गे सार के बेटी जते तू कमेबे ने वैसे बेसी तू गर्वे। हमरा ई में कमी है, ऊ में कमी है, ई में कमी है। खाली एक बेर जब लाग दिउ न धरती पर गोर नहीं धरबै, सीधे रेड कारपेट बिछाबै। खाली अपना निक जॉब खाली मिल हम जाए। ही कमाई छी नै त बड़ बढ़िया छी। तोरा हम तोर कमाइल खाएब त तू हमरा चल देबे रास्ता गए। रास्ता नै आके चल, रास्ता पर नहीं चल पड़त, एकदम कार पर जत जाब तत। जरूरी नहीं है जरूरी। हम अपना खेते में खटी छी से बड़ बढ़िया, नहीं आ चढ़ के हमरा थार पर। हम कार थार दुनू किनबै, खाली एक बेर सुखीपुर वाले से बढ़िया जॉब लाग जाओ सौतीन के तब देखबै हम। सौतीन कहेगा एकटा माछ ले ले है, वही में तर बदर होई, साई खाइब हम खाइब, साई खाइब हम खाइब। जाना बजान सब बाव जिनके में खाए माछ देखने नहीं रही, उ नहीं देखने हेतै एक एगो माछ पर तर ऊपरी होई। हम सब त खा के नेरा के डबल डबल खाइ छली, मन होतै त आयो मर के कभी लाबि दे। ये रुकू ना कनका माछ लाबि दू ना। अरे बाबा जामुन बाबा भात कैया भेटै कैया हम चर संग में बना। हे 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 ला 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 डमरू छरे। हां बाऊ आ बा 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 चल मारो तू हमरा आ सबके ढोल पीटै छै तू, हमरा शादी भइया ने। ए के तोरा काल को काम का केकरो देखलियै या? सब झूठ बोले छै, सब से गाम ढोल पीटै छै ने। ए तोरा के कह देलको गा? रे सारे में कोन माटल में मालूम होइ छै? अरे बाबा अपन जान पहचान के देखा देले त कहलियै कटिन के नहीं लड़की के। रे सार छाँट देलखुन त की होतौ हैं? ए छाँट देतै केना, हम कोनो काटा वाला चीज है? तखन कुन में मिल के होइ छै, सार भाड़ देलखुन ने त लै रहबे। ए भाड़ दे, भाड़ा वाला के बीचे बीचे भांग देबै। आ के लगन बरसी हैं? हमरा बीच में त तकरा फाड़ देबै से कहलियै। से कहलियै? हां जो अपन काम कर गा। ये अपन काम करे, तू कहाँ जा जाओ नी? कहाँ जा जा? हम आवे से काम है लगा। ओए अपने घूम। घूम पूछवा तो मारबा हमरा। तो ये ना ढोल पीटबै। बियाह होए त के ने जाई टोल में अपना साथी संगत के कहो। और जा छियै टोल में